मार आई फांक में पकड़ा हो मतार नहीं मार नीक से। केला मार छिकरा आई मारतै नै आई हमरा देखते के सीना उतान क के चलैत रहै तोरा साई के खा लेबो पकड़ा के बेट खाऊ के रे खा लेबो आँख निकाल देबो खोली नै कान नेताजी देखैत रहियो देखैत रहियो देखैत रहियो तो बात बुझू ना कथी बात बुझू हम सब घरे नहीं छी हमरा घरवाली के देखै छियै मारते मारते आँखि फुला देने हां आँखि कलकतिया बात वाली बुझू कलकतिया वाली जो मारलक त अहाँ कत छलियै आई हम सब बेट के दऽ के चलबै नंगरा के चलबै घुसै के चलबै एकरा के छाती फटी आई गधिया गए कि हमरा बेटिया मार देला मार देला या बात पहले कोठ ने फोड़ देला त फेन की नहीं देखते देख केना मारैया कनिको बात बुझू ना हम ठार छी आ झगड़ा करै छी एना के हम त आइबा एक लीवर के हरे नै आबे लड़ला हमरा देखै छियै देखै छियै हमरा बेटी के मारा वाला हमरा बेटी के मारा वाला आय हमरा बेटी के देखै देखै नेताजी चीर दबा दुनू प्राणी के देखै छियै देखै छियै झगड़ा नहीं करू जे बात होत ना रास्ता से बात होय है पंचायत बैठाओ चारिटा समाज के बैठाओ चारिटा समाज के ऊ बैठेतै हमर बेटी के केना के पिटलक देखियौ तऽ आय आय अहाँ के बेटी के आइ मारि देलियै तऽ केना आबै छी बजऽ लागी गल गल भऽ के आय आ हमरा तऽ यहाँ कान फोड़ि देलियै तऽ हम नेताजी कहाँ देखियौ गेलियै देखियौ आँखि फुला देने तऽ के फोड़ल तोरा तोरा के फोड़ल का कनिका यहाँ शांत रहो ना बना के पीट दै छियै कुछो भेलै पंचायत बैठाओ ना हम नहि पंचायत बैठेबे हम फरिछा लेबै एकरा से बड़ गर्मी भऽ गेलैया से माय खूब मार मारलक दुनू परानी देखने छोटा सब नोच लेने देखै छियै देखै छियै, हम ए, देख, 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 पकड़ि बात हम छोड़तियै देखै नहि छियै देखै छियै नेताजी देखै छियै अइयो हम छी कनिको इज्जत हमरा करू हाँ तऽ यहाँ नेताजी छी हमरा बेटी के थुरवा देलिया आ हमरा थुरा बेर में यहाँ चलि एलिया तऽ छूटल झगड़ा में जे मारि जेबै करा हाँ ताहिमे अहाँ गलती होइत सारा सारा अहाँ गलती होइत तऽ ठीक है एखने नहि कखनो ने कखनो घर से निकलते टांग नहि तोड़ि देले तऽ फेर की नहि अहूँ के टांग तोड़ि देब कने तोड़ता आय यौ कने नेताजी, तोड़ता ई सब दुनू पर दुनू मतार बेटी रहे मने मने गारि पड़ैत हमरा सब हाँ तऽ मने मने गारि नहि पढ़ब हम डनिया है के बेटी कैला छै नेताजी रास्ता पैरा चलते आने माने फेंक के गाड़ पड़ते देखै ई छियै गलत बात भऽ रहल हम देख रहल छी देख रहल छी हम देख लेबू देखै छियै देख लेबू ए पागल भेल छै तू लड़ाई झगड़ा करै छै तू सब जे कुछो कहबे कर लेकिन सही जो यौ नेताजी कते सहू सब दिन तऽ सहिते छी हाँ एक राति हमर बकरी की चलि गेलै ओकरा बाड़ी में हमरा धइ के पिटल देखू कहीं कान फोड़ देने कहू है तऽ कहू तऽ नीक बात है झगड़ा नहीं कर चारों समाज के देखा दे गवाही राख दे आ पंचायत बैठो बुझले ना मूर्ख जोरे तोहू सब मूर्ख बनबे यौ हम ओकरा बेटी के नहीं ओकरा यहाँ कान फोड़ देबै तब छोड़बै हाँ। चलू ये लड़ग लड़ग आ तब दंड जुर्माना लगतो ना तब पता चलतो हाँ तीर देबै चल हाँ कते मारने से और बेटी फोड़ देने तो गो खाइ छै छोट पकड़ दे बोखार लगा दीते तो तो चिंता नहीं कर शांत रह देखिए हम अपना बेटा के चढ़ा के नहीं एकरा दुनू प्राणी के थुरबैली तो फिर हमर नाम नहीं हमरा चिन्हलक कथी हम बेटा के सनकाय आ गोली मार देते घर में पैस के तब एकरा गुमान टेढ़ होते चल सार हमरा बहिन के मारल के गा आज सार के नहीं छोड़ पाई जे भ जाए हंसा हंसा गए कथी भेल हाय गे ओइ सार को ओते हिम्मत हमर बहिन के मारता है देखी ना सबसे थुरल के हम गेलियै तऽ नेतवा चलि एलैया नहीं तऽ याती से पाती हम दागि दितियै कोई ये मारल को तू कह मात्र पीठी में मारने खूब से सोचनी हुई हे झोटा सब देखै छियै पूरे नोचि लेलकै चुरकी अच्छा ठीक है वो सार के छी बपहिया से भेंट करेबे छोड़बै बना नहीं नहि बेटा सुन कहै छियै तो जो कोनो से कोनो बेबे ई सरधुआ गोलगप्पा के पकड़ के टांग हाथ तोड़ दे ओहि पतर सुटिया के आँखि निकालि ले बुझले जे होते थाना फौजदारी हम देख लेबै मार छोड़ नहीं मार अच्छा ठीक है हम जाइ छियो हाँ, छोड़ा के नहीं है कमजोर हमरा ठान है हमरा बेटी के मारैया दुनू आँय? प्राणी मिल के मारलक हमरा खूब से हाँ तऽ भने कहि देलहुँ तऽ एखन तऽ दौड़ै छलियै बीचमे नेतवा नहि रहतै तऽ चिबा तऽ जितियै हमर बेटे काफी छोड़ि दे अरे सार अरे कला मारी रे अच्छा ले धक्का पकड़ो जो तू तू चर्बी बढ़ गेला पूरा चर्बी झाड़ देबो ले ले जो ना जो ना तू कतऽ जाइ छी सार के मौकी हवा है मौकी जकरा गाड़ी पछाड़ी करत रहै छी ये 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 हे हम वहाँ लग जाके देखे छी उ बेचारा कुछ नहीं बाजे आ झगड़ा के उनुस खोजे छी आय आय देखू अहाँ से कथू नहीं है अहाँ चुपचाप जाओ अपन साइड लागू कह दे छी वैसे हीरो कॉलेज नहीं जमा उन्हें त मखिन दे आके फंसा दे देखै छी भौजी हम एकरा धक्का मारलियै देख कहै छी मुँह सम्हार के बात कर बुझली ने ये अच्छा हमरे अहाँ ओकरा जोरे लड़ते छी आय कहै छी गीत ले लड़ा अहाँ चलि जाओ एनसे तऽ जेल से कह देब हमके। अच्छा ठीक है, हमरे गलती है जो अगला है। सार तोरा देख लेब हम, आइ तू बच गेली ने तोरा छोड़बौ ने हम। आइए अहाँ से उ ओते झगड़ा के उनुस खोजे अहाँ केना छोड़ि दै छियै? की कहै छी भौजी, हम झगड़ा करऽ नहि चाहै छी, बुझलियै? नहि तऽ झगड़ा करू तऽ एकरा जरे रोज झगड़ा हेतै। गे my गे, केहन आदमी है। खाली दिन पलट दौ ना हमरा, कहुना के झगड़ा बचि जाओ तब हम एकरा देखैबी। कोनो नेता कोनो सर समाज नहीं कुछो, जे होते जेल में। बेटा मार ले गई, क्या दिन से हम हेर कर छी मारे ला, कोई ने कोई बीच में टपक के जाई। तोरी के जाबत टपके ताबत चटनी उड़ा देबा चाही ना। उ झगड़ा करे ला चाहबे न करे, मेन बात ई है। हाँ त तोहू मौका ताक, समय आबा दही आ कहियो कोनो घर से निकललो कुछो से कुछो में चीज में फंसा क आ हड्डी तोड़ दे ओकरा, जे खर्चा लगते हम देवाला तैयार छियै, तो मार गो ओकरा। तू चिंता नहीं कर, कहियो जे पकड़ा गेल ओहन ठेला में तो सार के बुटिया देबे। हाँ छोड़बै नहीं। हमरा बेटी जवान बेटी के हमरा मारलक, कते बड़का बात है कही त आय, हम नहीं हाथ छोड़े छियै हमरा बेटी के पिटलक। रहदै समय बतेती। कथी भेलो, कथी भेलो? सुन ना, सुन ना, अरे सुन ना, कहिया मारली? पहले बात सुन ना रे, कहिया मारली? अरे कहिया मारली? पहले बात सुन। कथी बात सुन? कथी है? कथी तोर बात सुन? कथी लोग सब हो। ले कोरी मारने छले ना हमरा, बदला सधा लेलियो। अरे लोग सब दौड़ा है। छोड़ियो जो मार गे। देखी तो भौजी आँख फोड़ देलक ओना मारि के ई सब। ये क्यों ना आदमी है, क्यों ना मारलक या? ई छौरी के, ई छौरी धक्का मारि देलकै हमरा उल्टे, ई सब देखी त हमरा मारि देलकै। मार तो नहीं बोरा फटक, बोरा फटक देलक हमरा डार पर गे my गे। यो नेताजी ला जाओ पंचायत बैठाओ, ये सब एक नंबर के पापी आदमी है। ए चुपचाप रहू ना, हां आगे बीच में बजबे ले लिए। आ देख लिए से बज छियै। हम त देखली नहीं, उ नहीं देखलकै त। ये ना मारती एक बेर आय। आई के मतलब हम झूठ बजै छी, हमर दार तोड़ देल गया त। तो हां जाओ ना, स्टील धलुगा ना डार में। ये यार चल, कुछ चल। नहीं कर के बात बोलू। ओना नहीं छोड़बै भौजी, ओना नहीं छोड़बै, हम जाइ छी नेताजी लग, चलू। देखियौ नेताजी, हमरा घर वाला के ई सब बार बार आबे है पीटा लागिया, देखियौ आइ कते मारलकै या, ढिमकी देखलकै या। अच्छा ढिमकी देखल गया? हां। अहाँ गवाही छियै? हां त कथी हम देखलियै, जो मागे उ बन ठावा एकरा छाती पर बैठ के सोचे ठिस ठिस मारै छलैया, मुंह कान सब फोड़ देलकै या। अपने मुना मारलकै या कि हमरा बेटी के देह पर बोरा कैला फेकलक, डर पर कैला मारलकै या? ए झूठ बाजै, देखू नेताजी झूठ बाजै, हम बोरा नहीं फेकलियै, ई धक्का मारि देलकै छौरी। धक्का छौरी धक्का मारलकै या। शांत रहू, पंचायत में आयल छी, आराम से रहू। ठीक है बाजू ना। अहाँ के बेटी के देह बोरा गिरे पड़लिया, हाँ। लेकिन नुकसान एकरा भेल है, चोट एकरा लागल, आँख एकर खराब भेल या। आ हमरा बेटी के चोट नहीं लगलै। नहीं। वो दिन खेत ने मारा के चोट नहीं लगलै, हमरा बेटा के डर दुखाया, कहता माय के हमरा कहनी पर मारलक, वो बड़ चिकन है। से कुछो नहीं होतै। से बात बजै छियै आँय, अपना बेटा के देखै छियै। तो अपना तो चुप के रह, अपना साय के हट ले। एकटा बात सुनू, हमर बात अहाँ से मानब? हम मानबै, केला नहीं मानबै? हमहूँ मानबै की। मानबै तऽ हम कहब, आ नहीं तऽ हम ऐसे चलि जायब। नहीं कैला जायब, अहाँ कहू ना कथी भेलैया से, जे कहबै से करबै की। यहाँ थोड़ काटे जाय देबै, एहि ला पहिने फैसला कऽ दू ना, यहाँ छियै बड़ बुजुर्ग कैला। देखियौ तो अब हमरा बारे से पहिले अहाँ सब झाव झाव करै छियै तऽ होतै एना में। नहीं नेताजी, अहीं जे कहबै से होतै। बस जे झगड़ा भेलै से भेलै, दुनू आदमी मिल जाओ, बुझलियै? एकर जे क्षति भेलै, नुकसान भेलै, आँखि में एकर जते इलाज में पैसा लगतै वहाँ के तीर पर। ठीक है, कहियो इलाज करबै ला हम ढौआ देबै। चल गे चल। ठीक है जाओ, चल। आ दोबारा झगड़ा नहीं करब। हाँ होतै। होतै नेताजी, तब हमहूँ सब जाइ छी, समझा बुझा दियौ, ओना बेर बेर मारै अयतै। आ ओना नहीं होतै, तू जाके इलाज करै है आ पूरा के बिल बना ली है, जते पैसा लगतू ना उ बिल जे देखेबी तो ओकरा पैसा तीरा पड़तै। आ बिल आ एक आदमी ओकरे में से कोई जेतै त नहीं होतै। कैला तू अकेले जो ना। चल अच्छा, लिअ ना, हेतै। हमहूँ रहबै। बाप रे, एकरा सबके झगड़ा लड़ाई में हमहूँ पेरा जा रहै छी। चल बेटा, चापस तोरा दै छी, आँखे फोड़ि देले हा, ई टांग तोड़ि देते, हाथ तोड़ि देते, जते ढौआ लगते हम दितियै। ताले में चले ले ढिमकी, नहीं तो छोड़तिए थोड़ा। हाँ तो ओहि ला नहि डरै हे, 5 लाख लगतै, 10 लाख लगतै, हम देबऽ ला तैयार छियै। रे हमर बेटा जतऽ मुततै ततऽ 10 लाख भऽ जतै। आँय मारले तऽ मन से ना। हाँ ठीक भेलै, आँखि फुटलै, जते लगतै 50 हजार लगतै देबै। चल चल चल। नमस्कार। अपने सब ई वीडियो देखलिए, वीडियो यथार्थ छलै। गाँव समाजमे एहन एहन घटना सब होइत रहै छै। ई वीडियो देख कऽ अपने सब अन्यथा नहि लेब, कारण जे ई एकटा सुझाव छलै। पैसे सब चीज नहि छै जे पैसा खर्चा कऽ कऽ ककरो मारि देबै, ककरो काटि देबै, ई चीज अपराध छै, ई बिल्कुल नहि करक चाही। मेल मिलापसँ रहक चाही। जेना ई वीडियोमे देखलियै ओहि प्रकारक यदि कतहु होइ छै तऽ अपने समाज जाकऽ शान्त कऽ दियौ। जँ ई वीडियो नीक लागल हैत तऽ वीडियोके शेयर करब, लाइक करब, कमेंट करब, सब्सक्राइब करब, बेल घंटी के जरूर दबा देब। नमस्कार।